ए दिमाग नहीं हाउ आय बेटी चाटी भऽ के दुहारि पर बैठ के खाइ छी। आइ कथी भऽ गेलै तऽ? कथी भऽ गेलै तऽ अंगना और नहीं है? आय अंगना में बैठ के खेली तऽ नहीं हेतौ? बाबूजी। हाँ कनिया। की बात है, कथी कहै छी ओकरा? का कथी कहली? कहलिए एना जे दुहारि पर बैठ के खाए तऽ नहीं बढ़िया बात है, ताहि दुआरे अंगना में बैठ के खाइ ला कह। अच्छा अंगना कोन है? इहो तऽ अंगने है, कोन अहाँके राजमहल है से? आय बेसी बेकटाई कर लगलिए। हाँ नहीं ये भौजी हे, हम कतौ रहली बैस के खाइत ने, जाऊ देखलक हमरा सीधे हुरपैट देलक। एना करबै अहाँ? आ बिसरि गेलियै? याद है सब याद। कतौ बैस के अपन खेतै? हाँ जतऽ मन ततऽ बैठ के खाइ। हाँ। ओकरा मन तऽ टॉयलेटे में जाके खाइ के तऽ कोई कोई नहीं रोकतै। तऽ बेसी भऽ रहल है। हाँ, जा। कुछो कहत तऽ हमरा आबि कऽ कहब, हमरा हल्ला करब, बुझलियै? के नाम कहैत रहै छी ने तऽ चुपचाप निकलि जाइत रहै। निकलतै नहि तऽ। कलकतिया वाली हाँ, ये कलकतिया वाली। बैसू ना काका। कनी साउस कतऽ गेला? आबि गेलियै? केना है, बैठू ना। साफे छलैया, बाहर नहि छलियै। कोनो बात नहीं। आरो सब केना है? सब बढ़िया है। बढ़िया है। हाँ। है कनिया। हाँ। कनिका पानी तानी आनि कऽ दह। हे हम बाड़ी में से तुरंत अबै छी। ठीक है। कहलियै लू काका पानी। नहीं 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 नहीं, पानी नहीं चाहिए। लू ना। है कहलिए ना, ना पानी नहीं चाहिए, ई पाला नहीं चाहिए, सील पैक पानी चाहिए। सील पैक है तो दह बोतल वाला। सील पैक पानी हमरा घर में नहीं है, हम सब नहीं पिए छी। हम सब कले के पानी पी छी, लियो ना नीक पानी है। हम दोसर घर में का पानी नहीं पिए छी, अपने घर में पिए छी। कैला? कैला की ककी जाने गेले मांस मछली खाए को गिलास में हेतै लागल तब। मांस माछ छिपा ला धका खाई काका, गिलास में नहीं धका खाई है। पानी त पिए है नहीं त पानी पिए है त गिलास में ऐठ त लगबे करे है। आय कतनो धोते तब त साफ त नहीं हेतै। कैला नहीं हेतै? केना साफ हेतै? एक बार जे मांस हाथे छू देलके त ओइ गिलास से दोबारा के बेसनो आदमी पानी पीते? नहीं पीबै ना, अपने घर में पी लेबै। की जाने गेली केहन केहन आदमी सब वही घर में लाबि के मांस बना के खाई है। हमरा तऽ बुझाइया हमरो धर्म भ्रष्ट करत ई सब। My ये क्या फालतू आदमी सबके घरे बजा लै छियै आँय? कथी भेलै? ई कथी नहि भेलै यऽ? से बजबा तब ने बुझबै। My पानी लाबि के देलकै गिलास में तऽ कहियै हम नहि घर के पानि पियब, सिलपेक पानी है बोतल वाला तऽ दिउ। बाप रे बा, जेना कते कलक्टर आदमी हमरा घरे आयल रहे। गाँव घर में के रखी घर में बोतल वाला पानि आँय? दिउ गा ओकरा ये पीब कऽ बड़ आनि कऽ। चिटी महा करै है, पहिले दारू मांस से तऽ फुर्सत नहि होइ छलै बंठावा के, अखन तऽ ओकरा सील पैक चाही। चलू तऽ कहै छियै। माय एकटा गिलास में जब मांस खा कऽ छू दही तऽ ऊ मछा भऽ गेलै। ये my मोन बिटेंडी वाला और के जब घर में आनबै नै नानटा के बुढ़वा है टेन पकड़ के फेंक देबी सीधे। के गेलै या लावला अपने हुरेक सनी एलै, चलू ना कहै छी। तऽ यही भगवान के हिसाब सब। नै। आ यहाँ ना। हाँ। कथी छियै यहाँ यार? हाँ सील पैक वाला बोतल केकरा घर में रहै है जे पानी नहीं पीलियै या? तऽ हम थोड़े कहलियै दोकान से कीन के लऽ के अबै ला, नहीं है तऽ नहीं है, बात क्लियर। हे भगवान, नहीं है तऽ पियास लागल छल, कनिया देलकै तऽ पी लिअ चाही ना। बहिनी के केहन आदमी छियै हम ये? आँय अहाँ के गिलास में मछा तऽ भऽ गेल गिलास, आ हम जे पानी पीबै तऽ हमर धर्म तऽ नष्ट भऽ जेतै। काका अहाँ देखने छलियै गिलास में माछ लगैने? हाँ। छोड़ि दह, नहि दह। हम तऽ देखने लेबो नहि करतै छी। तऽ नहि दिअ। आ लेकिन काका अपने बेटा लिए अपना घरे करू ना, दोसरो घरे आबि कऽ केना ओतऽ जमबै छी? छोड़ि दह। देखा देखू केहन बात करैया। नहीं नहीं, कहै छै देवता ज्ञाने पूजा होइ छै, जेहने देवी तेहने पूजा। अच्छा ठीक है जा। देखू अहाँ बहुत बड़का बेइज्जती कर रहल छी हमर। कथी बेइज्जती करै छी? अहाँ बेइज्जती करबाबऽ लायक छी ना? ओते बेइज्जती नहि करू, बुझलियै ने, हम चलि जाइ छी। ए जा निकालैया से। निकाल। हम सब तऽ केकरो पानि वाला नहि पूछै छी। है एक नंबर के आदमी है, आन दिना से या तो देखो रहते चाय नहीं पूछी है एकरा। चाय के हम अंगना में टपा देबै बन ठाके। छिया हवा कहिया कोनो जोग रख नहीं है, बुढ़वा आबि जाइया उनटे हमरा टेंशन बढ़ा दैया घर परिवार में। कथी करै छी गाय? अलुआ उठबै छियै के नाश्ता बनेबै। हट! अलुआ नहीं ठीक लगे, दोसर चीज नाश्ता में बना। नहीं ठीक लगे छौ? नहीं। भौजी हाँ। किनका इम्हर अइयौ तऽ? कथी भेलै? कथी भेलै? बाबू के कहाँ नाश्ता में अलुआ नहीं निक लगे है। बाबू नहीं निक लगे है के अलुआ? निक लगे अलुआ की निक लगे है। देख ई है निक लगे है की बाबू? हां तू के छल नहीं निक लगे हमरा त केना खा नहीं निक लगे है? हम निक लगे तेला के खैली। बालू लगले छली ओइ में। देख बुआ बालू लगले छले ना, उ लगले खाई है त अरबो से बेसी फायदा करे है। ए गाछे बना दी छी त। हां तो जल्दी बना दे। देखली भौजी अहाँ छी ना तब ठीक रही बुढ़बा, नहीं तन हे बुढ़बा हमरा पेड़ कर राख देती। कैला पेड़ तो आय चीने नहीं हमरा जाओ उसनु चटनी आती पीस ले टमाटर के। गोलगप्पा ये गोलगप्पा। हां सब चीज भ गेल नै? सब कुछ बढ़िया से भ गेल। अच्छा देखियो जे छूटल फूटल होती से। होले सब तैयारी तो भ नहीं जाते अहाँ दिन देख के आउ ना। आ खाना पीना कथू नहीं भेल है? कनिया कहाँ है? ले बाप रे बाप कत गेल बर्थडे घर लियै घर में है। कनी बोलाव आशीर्वाद दऽ दीजिए। कथी कहै छी जल्दी सब कर। फुर्सत त नहीं होइए जे बर्थडे लोग करतै कथी सब मैरिज डे, आइ काल्हि त फैशन भऽ गेलैया। खुश रह जीवू जाकू बढ़िया से रहू पढ़ू लिखू रमोल बाली के नाम रोशन करू आ हे केक हमरा घर के दऽ। ये दीदी हां ये नियाव ना मांस 2 किलो आनि देले छोटका करा में नहीं होई है। हम तो नहीं होई तो टोपिया में बनावा ना। टोपिया में भात कर जा छी करा मांग के आइन दू। अच्छा ठीक है हम लेने आबै छी तू ताले ओरिया का। हां जल्दी आइन दू। झालर ए लगा ई सब हटा के लगे भी एकटा बात कहत तो। हां अहाँ कलकत्ती वाली के इनवाइट छली के ने? अरे बा कहला नहीं इनवाइट करतै, बहुत नजदीकी आदमी हो हमर। तो तोहर नजदीकी आदमी ओकर थोड़ी है। अरे हमर नजदीकी आदमी एकर नहीं भेलै, मतलब हमार दोनों भाई में कोनो अंतर है? जब हमार घर में कोनो अंतर नहीं तो तू केना फटर फटर बजै छै? न एना त पूछ दे केना ठोंठ पर चढ़ल छै पूछबे के लिए नै। बाप रे बा झूठो फूसो के खर्चा होय है बौआ रे ओइ चीज सब में। आठी पुरिया हां घरे कोई न छी रौ दे ने भीड़ के बैठे छियै। कहां दे गोर लगै छियै खुती रह हट ना तू। एकरे बर्थडे है हमरो मालूम एकर बर्थडे के हुआ तहाँ के कोसी होते ए दसपति अहो के इनवाइट केने या। हां हमरा कहला न कर वन आदमी के कराई ल जाइ छ कनिया। हां ए एके बेरी नहीं नहीं बढ़िया बात है बुआ के नवका कपड़ा पहन लिए। हां सब चीज व्यवस्था है तू कर से तैयारी हो ना सवेरे सकाले कटबे त देखो ले। हां जाइ छी तैयारी हो। देखी ना घर लगा लेलकै तब तब भोज भ रहल है ना। हाँ भोज है सबके कि देने है टोला में। कथी सब भोज भ रहल है? वह है मांस है माछ लबै छलै कहलकै बनबा में दीदी खराबी होत नहीं बड़ भीड़ पड़त त मांसे करे। बाकी कनिया हमरा लागि है दोसर चीज अलग से बने ने। हाँ त से अहाँ अपन जानब अहाँ दोस बाबू छियै। बड़की कनिया। हाँ दोस बाबू कहानी है। बाप रे बाप चलि गेलै चूल्ही ला देखला कथी सब बनै है से। दीदी भात बना देलियै अभी भ जेतै त भैया जेतै। हां तनका सलाद उलाद काटि दी। हां कले कनिया कनिया हटता अही पर खाना बनबै छ। हां अरे कथी बने है? मांस बनी है एमे। मांस बने है। अरे वाह कथी देली दोस बाबू? नहीं कथी अही में कथी बने है? जाओ ना अहाँ बैसू गा हम चाह बना के लबै छियै। चाय अरे हटा रहता अभी अभी दोस बाबू अहाँ लागी बनबै लिया। हां अभी रहता ना कहलिए ने त बात बुझा ना तू साहब रहता अभी। कथी भेल ये बाबू के? कनी देर बाद पीते बना दहक न निमन से होते। बाप रे बाप बैठू बैठू बनि गेलै चीज अल्टर रे। कथी है अल्टर? नहीं कथी हैं जे की भेल? हमर मोबाइल साइलेंट में छले फोन ले से पते न चलले। हाँ हेलो हाँ हाँ आबि रहल छियै। केना चलि जेबै? हाँ आबि रहल छी 5 मिनट रुकू ना। हाँ ओतहि रुकू। हाँ तेल राखू। कते झूठ बाजि देलियै 5 मिनट में जायब से 10 मिनट 15 मिनट कहितियै खा क जैती। नहीं नहीं नजदीके बौआ रौ कनिया। हां कतऽ जाइ छी? कलिए कलिए जी बाबू खा लेब ना। हम बाबू खाली सुन ना हमरा कोनो इम्पोर्टेंट काम चलि एलै 5 मिनट हम जाइ छियै। कतऽ? बाहर जाइ छियै। त अबै ना हमरा कोनो ठीक नहीं हम आबिओ सकै छी आ नहियो आबि सकै छी। बाबू केहन बात करै छ? नहीं भोज खैला नहीं केक कटली अभी। पोती के केक कटती त आशीर्वाद नहीं देते बाबू? देबै की गै पोती। हां गै निया पता नहीं हां कथि कहै छ? गोर लाग आशीर्वाद देबो। जुग जुग जिय जूता सिह जते पैसा कमे सब मतार के दिह आ ले हमरा तरफ से 100 रुपया ले। भेलै ने आब कनिया आब जाइ छियै आब आबिओ सकै छी आ नहियो आबि सकै छी। अहिया माय कते धरफड़ायल रहलियै बाबू। ई धरफड़ायल छल। अहिया माय कहिया चलि गेलौ बाबा? हे माय के बेटी सब गौर से सुन, ई नेतगंडा के चालि छिच्छा ओहने है जकरा घरे बर्थडे या कोनो पबनी तिहार होइए, कोनो पबनी में ककरो घरे पानि नहीं पीतो। कैला मछा होतै फल्ला होतै, देख लेल के मांस के नाम सुन के तऽ दक ओकरा लगले भऽ गेलै। ओ अतौ नहीं हो आबऽ वाला, सौंसे जमा कऽ जाइए अपना पुतहुआ लग में बिलाइ बनल रही।